स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ आइ छियै नओ केस आओर हम तऽ 3 दिन पर केस कटेने छलियै हँ। तऽ हमर माँके आइ नओ केस छियै, मतलब हमर नानीके। तऽ एखन हम 2 दिन पहिलैए एतऽ आबि गेल छलियै आओर केस तऽ हम दिल्लिएमे कटेने छलियै हँ। बाँकी एतऽ जे हिनकर सबके दियाद सब छै तऽ ओ सब आइ कटेलखिन हँ। आइ छलै हँ नओ केस, तऽ नओ केस तऽ फिलहाल भऽ गेलै हँ आओर एतऽ जे भोज भात हेतै ओकर मिठाइ सब बनि रहल छै। तऽ चलू अहाँ सबके देखा रहल छी जे मिठाइमे अखन फिलहाल तऽ ओना रसगुल्ला लालमोहन सब बनतै। तऽ चलू हलवाइ सब जे बना रहल छथिन से सब अहाँ सबके देखबै छी। आओर मिथिलाके भोज अहाँ सब जे मिथिलासँ छी ओ तऽ बुझिते हेबै अपना सबके भोज केहन होइ छै, तऽ आओर भोजमे की सब होइ छै। तऽ चलू मिठाइ सब बनि रहल छै तऽ अहाँ सबके देखबै छी। आओर काज तऽ बहुत रास होइ छै, बहुत काज छै आओर सबटा काज करबाक छै। तऽ फिलहाल चलू अहाँ सबके देखा रहल छी कि मिठाइ जे बनि रहल छै से। तऽ जेनाकि अहाँ सब देख रहल छियै कि रसगुल्ला बननाइ शुरू भऽ गेल छै। तऽ देख रहल छियै ओहि साइडमे ओतऽ बहुत रास रसगुल्ला बनि गेलै हँ, सङ्गे आओर भी बहुत रास बनि रहल छै। तऽ ई हमर भाइजी छथिन आओर इम्हर दूध सब बहुत रास दूध राखल छै, सङ्गे चाशनी से बनि रहल छै आओर हलुआइ सब से पूरा लागल छथिन बनबैमे। तऽ आइ रसगुल्ला बनतै आओर काल्हि खुना लालमोहन बनतै। बहुत रास बनि गेलै हँ सङ्गे सङ्गे। आओर ई मेन छथिन कारीगर, मेन हलुआइ छथिन। तऽ ई गुल्ली काटि रहल छथिन, बनि रहल छै। आओर भी लड़का सब छै आओर ई हमर गौरव छी, हमर भैयारी। आओर देख रहल छियै जेकि अहाँके काल्हि खुना तऽ बनतै लालमोहन, लेकिन आइ रसगुल्ला बनि रहल छै आओर बहुत रास दूध एखनो छै बाँकी। तऽ ई पूरा राति बनतै, किएकि कनि नहि बनतै, किएकि कमसँ कम जे बनतै से 14-15 हजारके आसपासमे रसगुल्ला बनतै आ लगभगमे 6-7 हजार लालमोहन बनतै। तऽ ई बनैमे टाइम लगै छै। इम्हर देख रहल छियै एहिमे रसगुल्ला डालि देल गेल छै आओर किछु टब सबमे ई सबमे बर्तन सब देख रहल छियै, प्लस चाशनी सब से छै। तऽ पूरा राति बनतै, हमरा बुझाइए 4-5 बाजि जेतै। तऽ ई देखियौ पूरा स्पॉन्जवला रसगुल्ला छै। आओर मिथिलाके रसगुल्लाके तऽ दिल्लीमे तऽ हमसब अपना सबके जे भोज भातवला होइ छै या गाममे देखियौ कतेक स्पंजी छै, बहुत जबरदस्त रसगुल्ला बनलै हँ आओर एखन बहुत रास एखनो बनतै। तऽ दिल्ली सबमे एहन तऽ भेटते नहि छै आओर रहितो छै तऽ पता नहि ओ परफ्यूम सब मारने रहै छै, हमरा नीक नहि लगैए। हमरा जे अपना तरफके अपना एहिठामके जे रसगुल्ला लगैए ओ कतहु ओहन हमरा नहि भेटैए जतऽ जतऽ हम गेलहुँ। खास कए कऽ इम्हर भाइजी छथिन आओर गौरव, तऽ भाइजियोके हम एखन एलखिन हँ काल्हिए खना ओहो एलखिन हेँ। आओर ई 2टा लड़का छै, ओ छेना जे बनल छै ओकरा पूरा पानि गाड़ि रहल छै ओसभ। आओर एखन हमसभ रहबै एखन 11-12 बजे राति तक तऽ रहबे करबै, एतऽ बैसल रहबै। ई हमर एकटा नाना छथिन आओर ई हमर मामा छथिन। तऽ ईसब बात कऽ रहल छथिन हलुआइसँ जे बढ़िआँ बनबाक चाही। एखन तक तऽ बहुत बढ़िआँ बनलै हँ आओर आगू कहै छथिन कि ढङ्गसँ बनबै लए। आओर ई जे आ 3 बजे भोरेमे हमरा जाय पड़तै मार्केट सब्जी सब अनै लए, तऽ ओहो मार्केट जेबै तऽ हम अहाँ सबके देखायब। तऽ ओतऽ 3 बजे भोरेमे मार्केट लगै छै, तऽ मार्केट जेबै, किएकि आइ हटिया नहि छै। रवि आओर बुधके हटिया लगै छै तऽ ओतऽसँ आनि लैतियै, लेकिन हटिया नहि लगै छै। तऽ हमरा सब झंझारपुरके जे नया स्टेशन छै, मतलब नया की स्टेशन रेलवे स्टेशन छै, ओतऽ मार्केट लगै छै अनदिना। आओर अहाँके रवि आओर बुधके लगै छै बाजारमे। तऽ सुबहके 3:30 बाजि रहल यऽ आओर हम सुतिके उठि गेल छी। तऽ आब हमरा सबके जेबाक छै सब्जी मण्डी। तऽ अलार्म लगेने छलहुँ तऽ 3:30 बजे उठि गेलहुँ। तऽ चलू अङ्गना जाइ छी आओर चाय पीबै छी। आओर मिठाइ सब एखन बनिए रहल छै, आवाज आबि रहल छै। तऽ चलू ओहो अहाँ सबके देखा रहल छी। ई दलान छै हमर, तऽ इएह रूममे हम सुतल छलियै हँ। आओर ई देखियौ दलान, पहिले ई मालक घर छलै हमर सबके, गाय सब रखै छलियै हँ, मतलब गाय हम छलियै तऽ एगो रहै छलै हँ। तऽ चलू आब अङ्गना जेबै। फिलहाल एतऽ बढ़िआँ जकाँसँ दलान 2टा रूम सब बनि गेल छै। तऽ चलू आब अङ्गना चलै छी। आओर 3:30 बाजि रहल छै एखन। आ इम्हर देख रहल छियै एहि साइडमे देखबै छी कतेक ज्यादा अहाँके ओस छै, उम्हर देखेबे नहि करतै। तऽ चलू अङ्गना चलै छी आओर अङ्गनामे आब सबके जगेबनि, कनि चाय ताय पी लेबै आओर निकलि जेबै। तऽ ऑटोके सेहो हमसब वेट करै छियै। तऽ हमर गाड़ी ओतऽ लागल यऽ आओर इएह अङ्गनामे बनि रहल छै। देख रहल छियै हलुआइ सब एखनो काज कऽ रहल छै। तऽ इएह अङ्गनामे बनि रहल छै रसगुल्ला, जेकि हम अहाँके पहिलैये देखेने छलहुँ अहाँ सबके। तऽ ई वला मोटरसाइकिल हमर छियै, तऽ गेटेपर लगेने छियै। आओर ई घर छियै हमर। तऽ पछिला बेर आयल छलियै तऽ ब्लॉगमे अहाँ सबके प्रॉपर घर देखेनैयो छलहुँ, लेकिन ओतेक कम्प्लीट बनल नहि छलै हँ। तऽ एहिबेरका पूरा बनि गेलै। तऽ चलू हम अपन भाइजीके सेहो उठबै छियनि। तऽ पप्पू भाइजी हमर ई छथिन, तऽ हिनका उठा दै छियनि कनि काल, किएकि गौरव जे बैसल छलै मिठाइ बनै छलै तऽ ओकरा नींद लागि गेलै, तऽ ओ चलि गेलै। तऽ आब भाइजीके उठबै छियनि आओर आब हमहूँसभ जाइ छी। तऽ भाइजी कनि दिन बैसि रहथिन आओर हम चलि जेबै मार्केट सब्जी अनै लए। तऽ चलू आब हमरा सब मार्केट जाइ छी। हम गेलियै ओहिसँ पहिले हमर मामीसभ उठल छथिन। तऽ ई हमर छोटकी मामी छथिन, तऽ मामी बना रहल छथिन चाय। तऽ बाँकी बहुत रास आदमी आबियो गेल छै। ई मंटून छै, तऽ मंटून, हम आओर हमर मामा छथिन, जे मामाके देखेने छलहुँ। ई हमर बड़की मामी छथिन, चाय सबके दऽ रहल छथिन। आओर ई नाना बाबा छथिन, ई पितियौत नाना बाबा। ओतऽ हमर मौसी बैसल छै। तऽ आब हमरा सब झोरा तोरा सब पूरा तैयार कऽ लेलियै। ओना ओतेक जरूरत पड़तै नहि, आओर तऽ लेकिन तैयो हमरा सब बोरा 4-5 टा लऽ लेलियै हँ। सभटा तऽ कट्टेमे देतै, किएकि कनि मनि सामान तऽ एतै नहि, किएकि जवार भोज हेतै तऽ ओहिके लेल तऽ सब्जी सब तऽ बहुत ज्यादा एतै। तऽ हमर मामा चाय पीबै छथिन, हम चाय पी लेलहुँ। आओर ई हेलमेट यऽ हमर मोटरसाइकिलसँ, तऽ हम गाड़ीसँ जेबै नहि, किएकि बहुत ज्यादा धुन्ध छै। ई हमर मौसी छियै आओर ई नाना छथिन तऽ बगलेके। आओर एतऽ देख रहल छियै अल्लूके पूरा जे छै से अहाँके काल्हि खना आयल छलै हँ राशनके जतेक भी सामान होइतै, मतलब अल्लू सब आओर जतेक भी तेल तेल रिफाइन ई सब जतेक भी चीज छलै, सब चीज काल्हिए खना आबि गेल छलै हँ। तऽ बाबा सेहो चाय पीबै छथिन। आओर ई हमर बगलवाली एकटा मामी छथिन, आओर सभटा मामा मामी नानी सब सएह सब छथिन एतऽ। तऽ ई राशनवला जे सामान सब आयल छलै, सभटा एहि घरमे हमसभ रखने छलियै। काल्हिए खना ओ आयल छलै हँ। तऽ आब विदा हेबै। आब ऑटोवलाके हमरा सब फोन केलियै, मामा फोन केलखिन हँ, जे ई किचन छियै हमर। तऽ मामा फोन केलखिन हँ तऽ ओ आबि रहल छथिन। तऽ जखने ओ एथिन तऽ आब हमरा सब बिल्कुल तैयार छियै। चाय ताय पी लेलियै। देख रहल छियै हमरा सब रोडपर आब आबि गेलहुँ हँ आओर ई ऑटोओ आबि गेल हँ। तऽ चलू आब हमरा सब चलि रहल छी सब्जी लै लए एतेक भोरके। तऽ आब बस 2 से 4 मिनटके मे हमसब निकलि जेबै सब्जी लै लए। हमरा सब विदा भेलै। जेनाकि देख रहल छी कि हमसब ऑटोमे बैसि रहलियै आओर चलि रहल छियै। तऽ पहिले सोचने छलै ई मंटून जे बैसल छै कि बाइकसँ 2 आदमी चलब आओर बाँकी ऑटोसँ, मतलब तीने आदमी जा रहल छियै आ एक आदमी ऑटोमे बैसल रहबै। लेकिन ठण्डा बहुत छलै, हम कहलियै नहि, हमसब ऑटोएसँ चलब। मामा जे छथिन हमर, सेहो कहलखिन नहि, ऑटोएसँ चलब। तऽ चलू आब हमरा सब मुश्किलसँ एतऽसँ। ओना धुन्ध बहुत ज्यादा छै रस्तामे। एखन तऽ हमसब टोलमे छियै, तऽ अहाँ सबके ओतेक नहि बुझाइत हैत कि धुन्ध छै, लेकिन जँ चौर चाँचर अबै छै ने, खाली जगह अबै छै, तऽ बहुत ज्यादा धुन्ध छै। तऽ फिलहाल चलू हमरा सब पहुँच गेलियै। देख रहल छी इएह अहाँके जे रेलवे स्टेशन छै, ओतऽ मंडी लगै छै अहाँके बुधके आओर रविके छोड़िकऽ, किएकि छोड़िकऽ, किएकि पुरना बाजारमे लगै छै। तऽ देखियौ कतेक रास जे छै से एखन एनाहिए शुरू भेलै, किएकि हमरा सब 4 बजे करीबमे, एखन 4 बाजि रहल यऽ, तऽ पहुँच गेल छियै। तऽ हमरा सब सामान लगभगमे लऽ लेलहुँ हँ आओर ई देख रहल छियै ऑटोमे डालि देलियै हँ। बस साग बचि गेलै हँ। तऽ साग बचि गेलै तऽ ओ साग लऽ कऽ डालि देबै आ हमरा सब बिल्कुल आब निकलि जेबै, बेसी समय नहि लगेबै। तऽ एखन जे समय भऽ रहल यऽ, 5:15के आसपासमे भऽ रहल छै। तऽ एलियै जल्दी जल्दी, हमरा सब लेलियै, एकेठाम सभटा सामान लऽ लेलियै हँ। तऽ ई देख रहल छियै कोबीके अथी सब, कोबी छियै ई सभटा, 5 टा कट्टा एलै हँ। तऽ आब चलू कतहु आगाँ हमरा सब चलि देलियै हँ लऽ कऽ सभटा सामान। तऽ आब आगाँ हमरा सब पीबै चाय। ओना एतहु पीने छलियै, 2 बेर पी लेने छलियै, लेकिन तैयो 5 मिनटके लेल रुकबै पुरना बाजारमे आओर चाय पी लेबै। तऽ ई मंटून पाछाँमे बैसल यऽ, हम, हमर मामा आओर ड्राइवर जे छथिन, ड्राइवरो मतलब भाइजिए लगथिन, ओ छथिन। तऽ सभ आदमी आगाँमे बैसल छियै, तीन आदमी। एकटा भाइजी छथिन जे गाड़ी चलबै छथिन आ हम आ मामा बैसल छियै आगाँमे आ मंटून पाछाँमे। तऽ हमरा सब पहुँच गेलियै पुरना बाजार। पुरना बाजारके ई हटिया छियै आओर एहि दोकानपर रुकलियै हँ एतऽ चाय पीबै लए। तऽ चाय पानि पीबै एतऽसँ। ई देख रहल छी, हमर मामा चाय पीबै छथिन। तऽ पुरना बाजारमे रविके आओर बुधके एतऽ बाजार लगै छै आ अनदिना जे छै से लोक रेलवे स्टेशन छै झंझारपुरमे, ओतऽसँ लै छै। देखै छियै ओतऽ गाड़ी हमर सबके लागल छलै हँ। तऽ सामान सब लऽ कऽ हमसब सभटा आबि गेलियै घरपर आओर राखि देलियै हँ। तऽ आइ छियै एकादशा, तऽ एकादशावला जे वीडियो सब हेतै, सेहो सब अहाँ सबके बना कऽ देखायब। तऽ बाँकी चलू, एहि वीडियोके एतहि एंड करै छियै आओर अहाँ सबसँ मिलब आब अगिला ब्लॉगमे।